करू। कते मन खुश छल, हम तऽ बुझै छलियै जे हमर वाला बच्चा है। हम की जाने गेलियै जे हमरा कनिया के पेट में तऽ हमरा दमाद वाला बच्चा छै। बाप रे। एकेटा बात बाज बाज के बाज बाज के नेमनमा लगन थकि गेली, लेकिन एकरा समझेमे नहि अबै छै नेमान। लेकिन ठीक नहि करै छी अहाँ, बुझली? अहाँके कहै छी, एकटा कानसँ सुनै छी, दोसर कानसँ अहाँ निकालि दै छी। तऽ हम कहै छी कि नहि लऽ जायब। बतैयौ आब। आँय? 8 महीना पूरा भऽ गेलै, ई लऽ के हम कतऽ कतऽ हम फिरैत रहू? लऽ जायब, टेंशन नहि लिअ। आब एना ई छुप छुपावके बात है। अहाँ साउस भेलियै हम आ केओ जे डायरेक्ट लऽ जेबै घर पर, लोक की कहतै कि साउसके घरवाली बना के लऽ एलै हँ। तऽ ई करऽसँ पहिने नहि सोचलियै? करऽसँ पहिले अहूँके मन छलै कि हम अकेले केलियै हँ? रे, दुनू आदमीके मर्जीसँ भेलै, ओ हम मानै छियै, लेकिन आब तऽ ई हालत भऽ गेलै, ई नौबत पे आबि आबि गेलियै, तऽ आब तऽ लऽ के चलू ने हमरा। हँ, अखन नहि आब लऽ जा कहियौ। सकै छी, बुझलियै? आ ससुर जी बुझतै तऽ की कहतै? आँय? कोनो किछु बुझौ, हमरा ओहिसँ मतलब नहि यऽ। आब हमरा ने उठऽ बैसऽमे बहुत दिक्कत होइए, हमरा लऽ के चलू। तऽ दिक्कत होय ने तऽ हियाँ बर्दाश्त करू, डिलीवरी होतै तऽ इहे होतै, बुझलियै? ज्यादा टेंशन नहि लिअ। ना, एतऽ एतऽ धिया पुता नहि होतै। ए, अहाँ अपना घर लऽ चलू। हमरा की पता कि एतेक भऽ जेतै। हमरा तऽ ऐस मौज अहाँ करै छलियै, हम करै छलियै, हमरा तऽ ई नहि पता छलै कि पेट भऽ जेतै। देखियौ, जहिया भेलै पेट तहिया अहाँके कहने रही ने कि हम अहाँके बच्चाके धिया माय बनऽवाला छी। वएह वएह दुआरे टेंशन भऽ गेलै। ई जे नहि रहितै तऽ आरामसँ जाइयो आबे आ सकै छलियै। आ अभी जे जेबै तऽ किया की ओतऽ कहतै? आ लऽ जैतियै अहाँके एना। बेटी की सोचतै? आब सोचतै बेटी किछो सोचै, ओहिसँ हमरा मतलब नहि। चाहे छै बेटीके सौतीन बनि के रही। तऽ जे बुझियौ। जे बुझियौ। हम दुनू बेटी अभी नहि लऽ जा दुनू सकै छी, एके बुझलियै कि घरमे। नहि? अभी जेना जे चलि रहल है चले दियौ। देखू, हमर हालत बहुत गम्भीर भेल जाइए, कियाकि 8 महीना पुरि गेलै, आब नौमा महीनामे हाथ लागि गेल छी, आ एतऽ जे धियापुता भऽ जेतै तऽ की कहतै लोक? देखियौ, यहाँ होते तऽ कहते पप्पा वाला है, ससुर जी वाला है। एना केना कहि देतै? हम जनै छी ने ककर वाला छी। आ अहाँ ई वाला लऽ के हमरा ओतऽ जेबै तऽ लोको सब देखते तऽ की कहते? की कहतै? किछु नहि कि कहतै। कलुआ के जे साउस एलै हन, पेट लऽ के एलै हन, नहि कहते? अहुना प्रेम करऽ वाला के तऽ सए हजार गो रहै छै उंगली उठाबऽ वाला। प्रेम के नाम नहि लियौ। यहाँ प्रेम के नाम लै छियै तऽ बड़ा खराब लगे है। इएह के तऽ डर है हमरा, किया? बुझलियै? साउस के दमाद से प्रेम नहि भऽ सकै छै? दमाद के साउस से प्रेम नहि भऽ सकै छै? प्रेम भऽ सके है। हाँ। तऽ बेटा वाला प्रेम होइए, बुझलियै? बेटा ई वाला प्रेम होइए, ई तऽ हमरा सोच के दिमाग खराब हो जाए, बुझलियै कि नहि? अच्छा, कैलियै तऽ बड़ नीक लागल। हाँ, आइ दिमाग खराब अहाँ ने केलियै कि हम केलियै? तऽ हमहूँ केलियै, तऽ हम साथे छी कि नहि छी? हाँ, अहाँ जकाँ नहि मुँह सास तऽ ओनाहिते रहू, बुझलियै कि नहि? आ हमरा ज्यादा बेसी कथी कथी कहली? हमरा लऽ के चलू। ए, जबरदस्ती लऽ के चलू, आब हमरा दिक्कत होइए। हाँ, आब हमरा उठऽ बैसऽमे सुतऽमे हमरा दिक्कत होइए। तऽ उठऽ बैठऽमे नहि तऽ आब तऽ एते बड़का भऽ गेलै कि एकरा गिरवाइयो नहि सकै छियै, बुझलियै? नहि तऽ वएह टाइममे हम कहै छलियै गिराउ गिराउ, तऽ कहै छलियै पहिने रहै। सोचने रहितियै ने। ई तऽ जहिया पेटमे भेलै तहिये से हम अहाँके कहै छी। तऽ वएह दिन सब कहै छी कि नहि कि गिरबैयो से किया अहाँ गिरा दी? हमरा तऽ बुझाय कि अहाँ चाल चलै छलियै। चाल कथी अहाँ हमरा चलै? फंसाबे के चक्कर में सोचै छलियै ई जब बड़का भऽ जेतै तऽ अपने ई लऽ जब जायत। अहाँके संगे हमरा रहके यऽ तऽ हम बच्चा गिरा किया देती, से कहू ने? आँ? गिरा किया? हमरा लऽ चलू, हम बेटी तऽ मारि दियै, मारि दियै एकरा। से केना मारि तऽ देबै? फेर से केना मारि देबै? मारऽ के रही तऽ कमे दिन के रही तैया नहि सोचब। हँ, कमे दिन के रह। नहि कहै छी। आ ज्यादा देखू नौटंकी नहि करू। नौटंकी अहाँ करू। आ ज्यादा ओना करब तऽ हम झोरा झपटा हम लायब, ओ, अपना गाँव चलि जायब, अहाँके बुझलियै कि नहि? अहाँके गाँव नहि देखलियै ए, हमरा? अहाँके हमरा घर गाँव नहि जे मारि पीट के तऽ सोझ कऽ देत लोक। ए, आ अहाँके ई लऽ के कहलियै। जेबै, अहाँके ने बेइज्जती होत। बेइज्जती होतै तऽ होतै, ओ हम नहि जनै छी। बेइज्जती अच्छा होतै तऽ होतै। मतलब हमर बेइज्जती होतै से ठीक, लेकिन अहाँके बेइज्जती नहि होइके दमाद चाही ने? हमर कहै छी जे बेटी हमर, तऽ लोकके तकलीफ भेलै की होतै? हँ। ज्यादा हमरा मुंह नहीं लग- चलाओ, मुंह नहीं चलाओ, बुझलियै कि नहीं? हाँ, तऽ की करब हमरा? हाँ, की अब करब? धिया पुता कह देलियै, हाँ, मारा पीटाओ। तऽ आर की, आर की? हाँ, तऽ इएह मारू। नौबत पर उतरही वाला हाँ, तऽ छै। मारू पीटू ने। मारही पीटी अहाँ एना करबे करै छी कि तो मारा गलती पीटे। कयलनि, ऊपर से सीना जोरी करै छै। दमाद हाँ, छथिन, भूल रहल छथि कि ई नम्बर दमाद छथि। मारा बेर एकरा फोड़ि देबै, हाँ, बुझलियै कि खोलियौ नहीं? ने, हाँ। खोलियौ ने। अपने निकलि जेतै, कहबै मरल छलै, हम फंसबो नहि करबै। बाप के जबरदस्ती। बाप के दम छौ तऽ कऽ के देख ने। फेर बाप पर नहीं जाओ, कऽ के बुझलियै कि देख ने। नहीं? तोरा बाप के चानी पर नहीं रखबो। ए, पेट तोरा बापे के चानी पर जबरदस्ती जतो, देख चानी ले पर रखै छी। फेर कहि देली ज्यादा मुँह नहि चला। सर तुआ पेट में धिया पुता कऽ देलक, आबे का पछुआरा में दम नहीं छै जे हमरा लऽ के चले। नहीं लऽ के केना जेबै? हम तऽ जेबे। हम अपना मर्जी से गेलियै कि अहाँके मर्जी छलै? ना, अहाँके जबरदस्ती तऽ नहीं कैली हम। जबरदस्ती। दुनू के मर्जी से मिलतै, दुनू के मर्जी से लऽ के चलू ने। तऽ सएह सोचियौ जे ऊँच नीच भेलै से भूलू। अब ई अरे यहाँ ऊंच रहते नीच बिसरि जेबै, लेकिन ई ई पेट केना बिसरि सकै छी? अरे तऽ यहाँ रहते तऽ कहबै ने कि ससुर जी ना, वाला है। से केना हम अपना ससुर के ई पाप हम रख देब माथ पर? हाँ, ए, हमर ससुर के, ए, हमरा घरवाला से अब हमरा धिया पुता हुआ वाला छै जे हमर हमर घरवाला नहीं बुझते। नहीं बुझते। हमरा लऽ के चलू, हम किछु नहि जनै छियै, ताहि दुआरे हम अहाँके ई देखू हमर ज्यादा बुझाइ नौटंकी हमरा जरे नहीं करू। हमहूँ हम नौटंकी कहि देली तऽ नहि नहीं तऽ नहीं नहीं लऽ जायब। न केना ले, ए न केना लऽ जायब। देखियौ एके अथी मारबै ना परिये ए चल हम बुझै छलियै यार मार मरियो न एहन मारब आ फरिये बिसरि अहाँ की लगे हैं? हमर दमाद छी। दमाद छी तऽ हम साउस बिसरि जेबो तू। नहीं मानब, बुझलियै कि नहीं? हटू छोड़ू। एक तऽ तू हमरा पेट कर देले, ऊपर से नहीं पेट लऽ जेबे, तोर बाप लऽ के जबरदस्त। जाओ। ए हाँ हाँ, हमरा बापे से बियाह कऽ लिअ। तोर हमरा बाप के बापे चूल्ही से पर कऽ नहीं लिअ। चढ़ा देबो, तोर बाप के चूल्ही पर नहीं चढ़ा देबो, मुंह में नहीं हक देबो जबरदस्ती ओकरा। है, लऽ जाओ। जबरदस्ती हम की दूगो कनिया नहीं चाहै छियै कहियो, बुझलियै कि देखी, नहीं? केना नहीं दूगो चार गो करऽ पड़तौ। आ अहाँ एहन के तऽ की कहू हम? ओ, नहीं कहै छी। झांसा में फंसा धिया फंसा पुता के। जन्मा देते तऽ कहते तू अपना घर हम अपना घर। हाँ यहे आओ ना, खाए पिए में कोनो दिक्कत होय है, जे कहब से देब। हमरा तऽ की की पता पेट कऽ दिहे? जे हाँ? जे चाहब से नेमान देब। के खियाते पियाते तऽ नेमान पेट कऽ देते सास के। हाँ? तऽ हम कहली छैन, हाँ। हम कहली ना, छैन। हम ही जबरदस्ती के लिए तब की? हाँ? हाँ। फिर तू बैठ, हे? फिर, फिर, फिर झूठ ए, सच बैठ, जबरदस्त हम बैठते छे तू। हम जबरदस्ती बैठते के लिए छे, हाँ की बुझै छे तू? दुनू के मर्जी छलै। की बुझै छे? अच्छा। लोक सब कहै छ कि हौ घंटी बुढ़वा बुढ़ारी में बियाह केलक, बियाह में तऽ तेले नहि छै, तऽ बच्चा हाँ, कथी कथी छै? दिया। ए, तऽ आब गप कते खतम बात में छै? खत्म में गप कर ना। खत्म में कर। गप खत्म कर सकै। ए, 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 खत्म में कर। यौ यौ तोर बाप कर सकै छौ। खत्म में कर दे। ई की कऽ रहल छी मेहमान अहाँ? आँय कनिक वो अहाँके लाज विचार नहि होइया? लाज विचार कथी के? देखियौ हमेशा झगड़ा करैत रहे हमरा। झगड़ा हमरा यहाँ नहीं रहे का, बुझलियै? कथी ला झगड़ा हम करै घर छी? जाए। रे झगड़ा किया करै छी सेहो कहि ने। अहाँ जे छै हाथ जे उठबै छियै, साउस हैत, हुनका पेट में बच्चा हमर छै, आ तखन अहाँ एना कऽ रहल छी। आँय छी कहि वएह तऽ टेंशन है। कहि ने, कहि ने, कहि ने तऽ हम अपने फेर रेट नहि करू, बुझलियै कि नहि? तऽ की कहियौ? आखिर झगड़ा कथी ला भेल? अहाँ संगे तऽ नहि कहियो झगड़ा तगड़ा होइ हाँ, छल। पूछियौ ने पहिले, एकरे से पूछियौ। गला में ढोल बांधे के कोशिश कर रहल है, बुझलियै? गला में ढोल? हाँ, ई जे बच्चा है हाँ। से अहाँ वाला नहीं, कोई हमर वाला है। ई बच्चा हमर नहि छै। ना। सुनियो ना बे। है की बजै छी मेजबान? है कहलकै तऽ बुढ़ारी में बियाह केलहुँ, है कते मंगला चंगला के बाद जे छै वंश बढ़बै लए एकटा हमर बच्चा हाँ, अछि पेट। हम तऽ कहै छी कि अहें के है, बुझलियै? तोरा लेकिन कहने, सुनियो बे। तोरा कहने। कथी कहने? फेर कहने कथी? अभियो टाइम है, बुझलियै कि नहीं? ए, कथी टाइम कहने? कथी? आइए। हाँ, तोर वाला बाप हमरा साइ के चन पर रख दू। ए हाँ। कथी कहने? हमरे बच्चा छै ने ई? ए, हैं? नहि कहै छी एकर बच्चा छी। ये बा- अहाँ देखू हमर बाबूजी, कनिया अहाँ छियै। दूरा ड्रामा करू, हम अपन घर चल ओ, बुझलियै? घर जबरदस्ती हमरा कहे हम अहाँ जरे घर हाँ, जायब। जायब। हमरा से शादी करे ला आ सुन तैयार लिअ, है। ई धिया पुता अहाँके नहीं है, ई निमहनवा के धिया पुता छै। हम एकरा संगे एकरा घर जाउ। ए, बात रहे सा पीछा छोड़ऽ वाला छियौ। ए की कहलियै फेर से कहियौ तऽ। ई बच्चा अहाँके नहीं है। यानी ई बच्चा हमर नहि छै। ना, ई नेभनमा के छी। हम ओकरा संगे एकरा घर जायब। अहाँके कनिकबो लाज धाक नहि कथी के भेल? लाज? आँय? हाँ? आँय, दमाद आ बेटामे कोनो फर्क होइ छै? फेर फालतू नहि बाजू, ई हमर रिश्ता फरियाबैया। तऽ रिश्ता नहि फर्क छै? आँय, मतलब कनिकबो अहाँके सर्व किछु नहि नहि तऽ की भेल। बीत रहलै? ई अखनो सब टाइम है। ए, है, ककरो पर आ किछु मेहमान अहाँ की केलियै? ए, हम की करबै? हमरा की पता कि एना करत। तरुआ बघरुआ छन छन के दे, घर में जब खाए ते ओ बेला ना- हक के खियाबे। ओ ना खियाबे। हमरा की पता है ना खियाबे ना खियाबे खियाबे तो ना। अपना निमहन के नहीं एना खियाबै छै। एकर की खियाबे मतलब? खियाबे तो ओना नहीं कह दे। ओ चुपचाप लऽ के चलू, नहि तऽ फेर समझ जायब हमरा सब। कथी समझ जायब? कतऽ लऽ कऽ जेतै? ई अपना घर। कतऽ लऽ कऽ जेतै? आँय, ओहि घर में जे घर में बेटी के देने की छियै? भऽ गेलै? आँय, एक एकटा घर में बेटी आ माय नहि रह सकै छै? सौतीन बनि कऽ, हाँ। सौतीन बनि कऽ रहतै। जेना बुझियौ। बाप रे बाप, जेना बुझियौ। ये की के लिए समाज के पता चलते हैं? रहऽ देत हमरा समाज? कतौ के रहब हम? समाज अपने नीक छै जे दोसर के हमरा लगे अहाँ आरके बुझा कोई फर्के नहीं पड़ि रहल है, बुझलियै? इज्जत पर कुछ हेबे नहीं। फर्क नहि पड़ि रहल छै। तोरा तऽ खूब हैं? फर्क पड़ै हाँ। छै। तोरा तऽ हे? खूब खूब फेर- फर्क फेर फर्क कहि पड़ै देली। छै। तोरा तऽ खूब फर्क बाप पड़ै छै। रे, हमरा कहि लऽ के देली। चल, हाँ, मने लऽ के जाय। चल कहि दै छियौ, लऽ के चल। लऽ के चल। नहि लऽ के जेबै। ये अब एहि बात के एहिठाम रहऽ दियौ ना। आँय? कतऽ एतऽ रहऽ एहिठाम दियै? बच्चा के जन्मा दिअ। ए, हमहूँ सएह कहै छियै। लोग बुझतै जे हमरे छै। ए, अहाँके हाथ तोर जोड़ै भूल छी। छौ बुढ़वा। इज्जत प्रतिष्ठा चलि ना, जायत ना। हमर। आँय? नहि, एहन नहि भऽ सकै छै। तू लऽ के चलबै कि नहि चलबै से कह। हम नहि जाना छै, हम अपन घर चलिए। हमरा ई घर से केना नहि है। चलबै? घर केना चलबै? हमरा लऽ के चल। देखै छियै? की करियै तऽ ये बात मानि जाउ ने हमर। अरे बाप रे। चलू घर में, चलू घर में, घर में चलू। बुझा दर्द भेल बाबू। बाप रे। आ जाओ, देखलो एक आशा। हम तऽ जेबे करै छी। गे। की करिए? देखियौ ने, देखियौ ने। अरे जाओ ना, देखियो ना, देखियो ना। मेरे उठ जाए तऽ फंसब। हम तऽ जेबे करै छी। कऽ कऽ बाप, देखियो ना, देखियो। देखो तऽ, हम चलली। गे माय गे। ये अब की करिए? ये घर में चलू।